कनिया, कनिया, थोड़ा लाबा तऽ लेट भऽ रहल छै। हाँ, लऽ कऽ आबै छी। एकर जे रहै छै ने, कहै छै जल्दी से जल्दी करै ले तऽ तै तेरा छी कऽ तऽ खोखियाइ बोलो से। लाबा ने तऽ जल्दी। तऽ फेर तऽ ने लगेबै। पागल कहीं के, सुइया छी हरा गेलै, खोजे रहल छै एकदम। आ ओ तऽ केना धरफड़ायल रहै कथुला। धरफड़ायल नहि रहू, हमरा जाय के छै। ओ तऽ टाइम देने छै तऽ नहि जेबै समय पर? तऽ भेटबो करतै तब आनि देतै कि झोला उठाइते आनि देतै लेतै? हरदम मुँह चले मने रहै छै। 500 रुपया देतै बाबू। 500 रुपया? हाँ। कथी करबह 500 रुपया? दफलिया के दिए के है। अरे भगवान, ए होलसेले में हम सब सामान आनि के घर में धैया दै छियै, तैयो खुदरा खान तू किया करै छै से कहता। नहीं, मेकअप के सामान एकरा आनल दऽ देतै। एक रुपया नहीं देबै, बुझला कि नहीं? हाँ, एक रुपया नहीं देतै। भाई के पानी जकाँ बहा के रही। ओ पानी जकाँ बहा। कहले हम नंबर सुना ना। हाँ। गाड़ी का सादा था। गेली। मोटरसाइकिल का सादा ना। हे मारबो ने सार, 2 रुपया में जे तोरा हम किन के आनि देबौ, 3-3 लाख रुपया लगे। तोरा वाला पैसा नहीं छौ से? तऽ पैसा छै तऽ कथी? अभी तू कतऽ जाइ छौ? जाइ के जगह नंबरी कराबो। गोबाली जगह किने लागी ढौआ, हमरा मोटरसाइकिल किने लागी नहीं ढौआ। चुप्पे चानी ढौआ लाबा, हम जाइ छी, चल अभी शोरूम में आ। तोरा मोरा खातिर हम गाड़ी किन दै छियौ 3 लाख में। अरे अभी 25 लाख के जगह लेबै ने, 1 साल के बाद 50 लाख के हेतै। एक मतलब नहीं किन देबो? ना। नहीं किन देबो? नहीं किन देबो। किने पड़तो त किने पड़तो। मारबो सार के अखनी हम फेर बैठते छा। नहीं कहलियो तो नहीं। बाबू बाइक किन देते नहीं जे कहम से तो घूम ले बाइक पर नहीं। हाँ। मुंह देखा के नहीं कर। बड़ सब छले त बाप के लने देल कर। जब ससुर के धनिक छिरे त बाप के लेते हमरा बाइक। चुप। झूठे के सब। बुढ़वा खाली धन बीच धन बीच मरती त तेना माथा पलाइत के जतै। अहाँके बाप ने बड़ कंजूस है, खाली ढौआ के देखे धन के देखे है। हमर बाप बड़ कंजूसी नहीं, ओकरा सब कंजूसाई निकाल भी, सब कंजूसाई। आ ओना रे कंजूस निकालैत रहब आ बाइक किने देब, बाची बाइक किने उड़ के चल जाबो नी। हां हां, आ गेली आ गेली। अच्छा जमीन वाला आबि गेलै से? हां तऽ लू ना, हमहूँ तऽ पहुँच जाए वाला छी ने, तऽ कते टाइम लगतै? अच्छा होते, लू लिए लिए लिए। इहो देवान जी छै ने, परेशान कऽ के खसै, एते कहूँ लोक के परेशान करतै। अब कथी से हम जल्दी जल्दी जाए? कोटा गाड़ियो नहि अबै है, कोई बाइको वाला न है जे कहबै पुगा दे, ओनिए जाए। अरे ककर नया नंबर छै? हाँ हेलो, हाँ जी जी, हाँ पिंगला, हाँ पे के भाई जी अपने आय लॉटरी ले गेलै। अहाँ कतऽ से बोलते हैं हजूर? कंपनी से गौ। हम कहाँ कहाँ कहियो काम के लिए कंपनी में? हाँ, नंबर तो है, मेरा ही नंबर चाहिए गौ। व्हाट्सएप? हाँ हाँ, छोरा खोल देने से व्हाट्सएप। ए हाँ, कहू ना सर। करी 25 लाख, 25 लाख कहिया देबै मालिक, कहिया देबै? प्रोसेस करना पड़ेगा। हाँ तो कहियो ना, हम कोई भी प्रोसेस कर लेंगे, कुछ करना पड़ते तो हम कर लेंगे। हाँ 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 हाँ, होता है तो होता है। अच्छा अकाउंट नंबर देना पड़ता है? हाँ तो फिर पाई कथी में थे? हाँ हजूर, हाँ दे देंगे दे देंगे, अकाउंट नंबर भी दे देंगे। ए, हमको भी देना पड़ेगा तो आप ही वहीं पे दे के काट लीजिएगा तो नहीं होगा सर। हाँ तो सर कहलिए पेमेंट के केना करऽ पड़तै सर? कते? 3 लाख करना पड़ेगा। हाँ तो, हाँ तो ऐसे कीजिए ना सर, आप उसी में से 3 लाख काट लीजिए, आप 22 लाख हमको भेज दीजिए ना। हाँ। की करिए, अगर 3 लाख नहीं दै छियै तऽ ओहो 22 लाख हाथ से चलि जायत, आ 3 लाख में 22 लाख आबै छै ने, फेर तऽ हमरा 25 लाख हेतै सबटा पाई हमरे। हाँ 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 सर, हाँ सर, हम भेज देंगे। अब अकाउंट नंबर तो है ना, भेज दीजिएगा जी। हो जाएगा सर। आ सुनिए ना सर, ये बात किसी को नहीं कहिएगा, गांव में बहुत बहुत चोर लुच्चा लोग घूमता है। हेते सर, हेते सर। आई कितना टाइम? हम अभी कर देते हैं, अभी कर देते हैं, आधा घंटा में कर देंगे। हाय बबलू, अपने बड़का काम कर रे के चोना कला करते रे पागल दोनों मगल हाय हाय कामते रे चटमगरी पटबिया यानी कि हमर कह के मतलब छुआ चट पैसा पट बाइक। मगर के बात कहियो तोरा हम किसी तोरा ठीक लगलो किनको? बहुत अच्छा। लोग दोसर के साथ गेल, तू तो अपना बात के साथ ना कर दियो। आयो बबलू तोरा था नहीं छुआ हमर बाव पैसा के कते चिन्ही से तो बुझलिए चिन्हे है तोरा भलाई के लाई करे हो ने जे गाड़ी दिन के लाई काम लगता है। खाली पैसा तो हमरा पैसा दे दिया बुझला, आ तो अपनी फालतू के ज्ञान हमरा रानी बाटा। ले ले तोरा की समझाबी हम जाइ छी। खाली हाथ में चलल डोबा त चिन्हबो नहीं करू के छने छै कोन गाड़ी छोड़ैए नहीं छोड़ैए। जा बाबू ओते जल्दी रस्टारी भ गेलै। अरे रस्टारी के मारा ना गोली। कथी करिया हे आई हम बड़ खुश छियै, बड़ खुश। कथी लॉटरी लागि गेलै से? हाँ वहे लॉटरी त लागि गेलै हे। सुन ना, हां व्हाट्सएप कंपनी से ने हां हमरा 25 लाख रुपया पड़ले लॉटरी। बाबू इसमें नहीं पड़ते। अरे 3 लाख मात्रे देबै बुझला ने, 3 लाख के कमाल छै। पठेलियै ओना से 22 लाख रुपया एतै, भेलै ने 25 लाख। एकरा 25 लाख दे नहीं 25 लाख के चलते में 3 लाख ठेक लगे धार पे कहते कंपनी वाला। तो तू चुप, मूर्ख आदमी, अशुभ आदमी हरदम अशुभे बोलै छै ने। तू तू तोरा बस के बात नहीं छै से हटा, तू नहीं बुझबह। रुक पहले पाई पठबऽ पड़तै। बाबू नहीं पठै दे, झूठे नहीं पठबै। फेर फेर मुंह बंद कर कर, मुंह बंद कर। उ 3 लाख कंपनी ला पठे दे से 3 लाख तो घर में काम लग जेते। हां तोरा झूठे के कंपनी के ढुआ पठबेला 25 लाख ला। या चल गेलै, चल गेलै, गेलै 3 लाख। माइला ना खाए लागी। रुक न बेटा, तरकारी कुछो नहीं, धनिया पत्ता के चटनी कह दे छियो खा लिहे। कथी के मैसेज ए नाम पिंगला पैसा कथी पिंगला पिंगला कर छी रे? आय कथी कहै छै माय, उ छोरा ने भुलला हां जे लॉटरी वाला बात कह के अपना बाप से आ पैसा लेल के 3 लाख रुपया तो मांगलकै। ए त ओकर बाप की कहै छै दैयो देलकै ढोआ? वाह देखी ना माय पठा देलकै पैसा। अरे तो तोरे अथी में पठा दे ना। हां हमरे अकाउंट है माय। तो तू अपन अकाउंट कैले देलिया? आब कथी करी, आब ई छोरा जिद करे लगले। अरे ओकर बाप ठकै छै दुनिया दुनिया के, आ ई भुला जे है अपन बापे के ठकि लेलकै, आ तू एकर बीच में कैले पड़ले? ओकरा हम बहुते समझेली भुला के, आ केना ने केना ओकरा बात बचेली हम, आ वो पिंगला का केहन है केना भेज देलकै, वो तो बड़का लोभी। उ तो छेबे केले लोभिया, जतऽ बुझे छै 4 टका हमरा आमदनी है तो 2 टका फेंक देलक। अच्छा छोड़ माय, जाइ छी ढोआ निकाल के छोरा के दऽ देबै कहीं ना। हां हमर झंझट उतर जेतो। ठीक है जो। आ सुन माय, हां तू के को नहीं कहिए की बात हेतै जो नहीं कहब। ले लेकिन ई बात तऽ ठीक नहीं होइ छै, झोल कर के तब पैसा लेना। रे हमने भी वही सब अकेला अकेला तो हम आइला है पिया लागे ले लेके कैला ले लिया, एते बड़का काम केला हा तो वही के प्लस में यतनो से तो गेला। आय ए बनतारा वाले, रे सुन ए चुप मार दे तू। ए बनतारा वाले लाव लेग पीस मुर्गा क्या तो तू पी ले, हमने पी। देखो ये गलत बात हो कथी सरासर। मुर्गा के लेग पीस सब लाओ तो जल्दी जल्दी जते हो तते लाओ। ये मांस मछली नहीं हबो, अंडो नहीं हबा, कथू नहीं है। आ एकटा बात कहू, हां बियाह छलै ने तो ओहि मछली चलि गेल त कथू नहीं अनलियै कीन के। ये दारू त देब, आ एकटा बात कहू, हाँ। पुदीना के चटनी हिलेबै? हे पुदीना के चटनी वाली हे कोनो तरकारियो नहीं हबा। रुकू देखी छी। देखो चटनी ओटनी हो त लगाओ। बुढ़वा का था भेलो ने सार ऊपर से नीचे तक तोड़ देतो। पैसा के एक नंबर चिन्हावला तोर बाव। पहले तू हमरा छोरा आ तोपन बात करा, केला की बात दुइयो कोई के है, आलतू फालतू जे भेलो तो तोरा समझ लिया। ए जल्दी जल्दी ला ना। कनिया कतऽ गेल हेतै छौरा? चारू भर तऽ खोजली कतौ नहि मिललै। हम कथी कहै छियै काका, हाँ। सब ठे खोजिए लेलखिन। अच्छा। एक बेर बनतारा वाली के भट्टियो में चलो ने देखै छियै। चल तऽ देखै छियै। आइए लेग पीस से सब बढ़िया चटनी तो लगी ने खाए में। एकदम भौजी एकदम। तो अहाँ के कहै छै तो कहै छै चटनी नहीं खाइ छी पुदीना के। आय आप सब दिन के इसका लागल है सब दिन के। कौन सर छै रे पिटी पे मारै छै हमरा। पिंगला बा हमर। नहीं रे सर, तू हमरे पे लेला। तू की बुझै छ? बुझै छ कत हमरे जन्मल हमरे सिखाब चलला तोरा तो हम हेरो ज्यादा बेसी बारी हे रे रे मारत नहीं त कथी करत अहाँ के? बाप के ठकै छी, लाज नहीं होइया। अरे उठता उठता तो आय। हमने अब ई छोड़ा हट। हेरो उठता सर, उठ तू। हेरो तू मिलल छ सर? हे हे काका, मिलल छले तब न। ये काका, हम एकरा बहुते समझलियै इस साल, मगर नहीं समझल। हेरो, ई समझा तब केना? ई हमर बेटा थोड़ी छियै, ई त कुत्ता लेके धिया पुता छियै, तब रे हमरा ठकलकै। आयो बाप, तोरा हम ठकलियो से तोरा के कहलक? ए बबलू सर, तू कह लिया। अरे सार, चोरी करके पकड़ा देबे करबै। आ जानबै केना के था चललै? हाँ। लिया तो सुनू। अब्बा, एहि नंबर में तऽ फोनो नहि लागै छै। कन्या। हाँ बाबू। एनी आब न। कथी कहे? ओकर तऽ फोने नहि लागि रहल छै। ओकर का कर है 25 लाख रुपया वाला के? हाँ कन्या, उहे साला लॉटरी वाला के। बढ़िया भेल। ए लॉटरी वाला के फोन नहीं लगे है? फोन केना लगते? कोनो दूर के लोग है से? घरे के तो लोग है, घर में नहीं है से। कन्या, तोरा के कहल ओहि सार के तऽ हम कहलिए ककरो नहीं कहिले। तो ऊ ककरो केना नहीं कहते? जे दोसर कोई रहतिए त न, हिनकर घरे के लोग है। हमर घरे के लोग? हाँ। ए, कन्या, के छै? कह तऽ, कह तऽ, 3 लाख के सवाल छै, कह तऽ के है? उहे है, भुला है, के रहते? भूला? हाँ, हमार बबलू से फोन करबे न छलिए। अरे बा, ई साला गाड़ी के लेल 3 लाख रुपया मांगलक। ठीके भेलै, बुढ़ा के लऽ लेलकै ढोआ से। आब केना हेतै कनी? हम कथी कहै छियै काका? हाँ। ऊ कथी ताकै छथिन? चलू तऽ खोजै छियै, नहि तऽ गाड़ी किना जेतै तऽ ओ ढौआ हाथ में नहीं एतै। हाँ, चल तऽ करिया, चल तऽ। चलू। भने भेलै, बुढ़वा के बेसी लोभ करै छै, लोभ के ओने होई तऽ ठीक होई। आब बुझलियै? बुझि आँय? गेलियै, बुझि गेलियै। ने सर, तोरा कहना जरूरी छलो आय? सार, गलत काम करबे, हमरा लग पछतो नहीं। नहीं पछताओ सार, मौगी छै। ए, तोरे अहीं नहीं थबा जे हमर बेटा झूठ बाजतै मतार बाप से? हेरो, ई सुना वाला छै, ई तऽ जूता खाय वाला है एकरा। बाओ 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 बाओ। ओकरा कैला मारै छथिन? आँय, ओकरे तऽ मारना सोते। गलती तऽ हिनकरो छै न, इहो जे लोभी भए गेलखिन। कहाँ दुन कहलकै लॉटरी पड़ि गेलै, इहो तऽ पैसा के लोभ में की कहै छै, कोई कहतै ढौआ पठा देले तऽ पठा देथिन। आँय, आ ई कोन तरीका भेलो तोहर से कहता जे बाप से ढौआ ठकबे आ तब गाड़ी किनबे? कनी दिन में किन देते तऽ भाव नहीं होतिया। कहियो तऽ धन संपत्ति एकरा लग कहीं है? एगो मोटरसाइकिल किन देती तऽ कथी भऽ जेती हमरा आय? तऽ तैं खुरपाती दिमाग लगेला। ए कनिया, खुरपाती दिमाग तऽ हमर दोसरे छलिया। हम कहले सुना जाइ छी ना। चोरी कर। एकर बात में की पड़ै छै? एहि सार के हम मोटरसाइकिल कीन देबै तऽ एक हफ्ता में शादी मरि जेतै। सो बात तऽ ठीके कहै छथिन, एते नशेरी छै। माय, एगो बात कहिया? हाँ। एकटा कहनाम नहीं रहे, जेने जड़ तेने फुंजी, तेने काका तेने कर बेटा। आ भूला, गलत तरीका से नहीं लिअ पैसा, बुझलियै कि नहि? आ काका, एकर गलती नहि छै। कोनो कोनो जिद धिया पुता के पूरा करऽ पड़ै छै। आ कनिया, काका हे। आँय? सुनथी ना, पैसा हमरा दऽ दू। ई सुन, दारू पीलकै। हे, रुके ना, हमरे तऽ 3 लाख डूबि रहलियै, तोरा कते पाइ देलक? 1300। 1300 लेते मारि करी छा? गे दैया, तऽ हम पैसा नहि लू। रुका दे छै रे, पहिले तऽ कतहु एकरे अकाउंट में। तोरे अकाउंट में हौ? हाँ? पाइ तोरे लग हौ ने? हाँ, पाइ हम। अच्छा, ठीक छै, चल। कोनो एक्सीडेंट भेला तोरा हम 50,000 में गाड़ी कीन दै छियौ सेकंड हैंड, चल। एक्सीडेंट वाला तब नहीं कभी ढुआ दिया लागी हम। चल। नहीं कभी हमरा तब ढुआ दिया पैसा लागी हम। हमर। बेटिया, तो ढौआ हम आनि दै छियौ कनि घरे से एकरा कनि। हाँ, मंगनी के दारू पी लेलकै, पैसा योनती कभी नहीं कभी। बड़ बुधियार हबन आ तेना लेग पीस, मुर्गा के लेग पीस।